बाप तते जो झाड़ा वाला कैसे लगे बरियाती से लो से तते ने खा लेने के मिठाई सब से देके बाप रे बाप कतो बैसू से देके इसमें साफ लो बैस रही छी कते बैस रही छी करने मोटकी सब दिन स्कूल जाय में लेट भ जाय पता तोरा। तैयार होय में कनी हमरा देरी लग गेलै है। अच्छा तो कोनो कथी फैशन समझ आ रहल छै। एक मिनट आगे तो ड्रेस कहाँ होगा गए की कहै छी बारिश तते ने होय ना सबटा ड्रेस हमर भींगल छै तै दुआरे जींस आ टी-शर्ट पहिर लेलिए है। अच्छा हां डर तो ना टीचर तब बुझे जाकर जींस आ टी-शर्ट पहिर के जाय छी। टीचर के हम मना लेबै हम कहबै मैम मेरा सब ड्रेस भींग गया है इसलिए आज भर माफ कर दी। तू जल्दी ई बात सब छोड़ चल माफ करे साफ करे बाद में तो करे साफ। गा छोड़ दे गए गए हमर दाबी धने छाओ हां देख के ने चोरा जा छाओ की भेल तोरा। हां तोरा की भेल तू केना बज हां एक बार हरे लगे पानी हरे लगे ओ लोटा वाला पानी है आ तो रोड पर धरबो त की होते तब। हां रोड तोर बाप के छौ से तू बजना छै बक बक नहीं कर तू बक बक ने बात है लाज शरम त तोरा नहीं होय से रोड के घिना रहल छौ जब तोर बाप के पीरो आ बीच रोड पर जाके चुपचाप चुपचाप रह चले वाला रास्ता है तकरा तू घिना रहल छ ना। तोर बाप के छौ रोड से तू बजबे के तू हर रोड नहीं है सबके रोड है सबके रोड है क्या आ देख अनेको लोग चले है हैं आ घिनावे हाथ कते गंदगी है त ऐसा नहीं कते महकत आउ त तोरा गंदगी आ ई हमरा के लक्षण करब ना एक तो परती छोड़ के आ बीच रोड पर ही बैठ गेले जब हम परती में बैठ के काटा करबै ला जबै हां घर में शौचालय बना लो ना शौचालय बना के औकात नहीं तोरा पूछ के बना अपने बना के रोड पे तू हमर मालिक तू रोड पे घिनेबे का रोड पे घिनेबे रोड सब क्या है जतो मोन ततो घिनेबै तोरा लाज न हो चलो से देख के न चल ले देख फेंक दो लाल लाल लोटा ना हां सीधे के कपार के फोड़ दबो बुढ़वा एना नहीं सीधे बड़ा के न फोड़बो तू कत फोड़बा कपार हां सीधे के ढाई दम कोई न बचे तू सीधे कहते छै देखा है के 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 फोड़ पकड़ के मोरा कर देबा एक तो चोरी अपना रोड घिनाबै है आ देख लोग सब के ना चलते कोई न बचे तू पढ़ाई जी तू आ हो एक बात बतावा अपना ज्ञान नहीं है रास्ता पे है आई पर जे गंदा करबो ह आ देख लोग चले है सबके प्यार में लग सब ना बिगड़ते हो बीमारी होते तरह तरह के लोग तोरा न ज्ञान छौ से बच्चा देख के न चलै छी लाजो न होइ छौ या पढ़बै छौ मास्टर ए बुढ़वा सब लगने बेकार किया झूठा का समय बर्बाद करे तोहर तो सब बच्चा तू छ खराब दिन बाम ह तोहर दिन बाम तोहर दिन बाम छौ देखियो तू बौआ बौआ तू तू पहिए में फराव आदमी सब नहीं तर गए स्टाइल से चलते बेच देलिए चलने बदल दे ताखे पर चलिए नचबै ना नचबै ना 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 नचैया मार मार के जान जुआन से नचबै नचबै तोरा तोरा कथि तोरा कथि तोरा में के लाज न हो छौ कनियो केना होते लाज पैसा छौ बुढ़वा के लाज नहीं त हमरा के छोड़ के कथि के लाज बाप रे बेटी पुतोह है घर गांव घर का त चल अपना लाज नहीं आबै है उ घर के रोड पर बैठल छी तोरा न हो छौ तू निर्लाज जा बुढ़वा नर्जी सब नहीं तर गए लाज लाज सब के गार्जियन से थक रहलिए गाय धुनाबै के आफत हो गेल हमरा अब की करू से ने कहै छी छछारिए काटि लै छी ठीक है जा मजबूरी में एहन एहन छौरी सबके कनियो लाज भेलै आ से के पानि हरा देलक हमरा जाइ छी। फोफी आय के ना बुढ़वा बजै छलो गे से कही ना आय खैर ई सब बात छोड़ जल्दी से हम एगो काम होय। कोन काम गे? हमरा केकरो से मिले के या। केकरो से मिले के? हां लेकिन तू पूरा के डिटेल बात हमरा नहीं बताबै छी फोफी जे बात हो। हां के बतेबो कथु हम तोरा मिलाइए दै छी त नहीं भेलै? हां मिलेबी? हां मिली है। कते हमरा से एक बात कहि फोफी। कथी? सुन ना। कथी? मिलेबी? हां त एक रुपो का हमरो दी है। मार देबो हम कह दै छी मोटकी। हां कथी अथी सब फोन कर ले छ जल्दी फोन करना जल्दी फोन करना। हे स्पीकर ऑन क के गई हम खाली बात सुनबो। चुपचाप रह दही तू। हेलो। हां हेलो कतऽ छियै? कतऽ रहै? घर पर छियै। घर पर छियै? हां जल्दी से अतय। कतऽ छियै? पोखरी भीड़ वाला गाछी है दुगो तैला। अच्छा ओतऽ छियै? हां स्कूल जाइ छलै कहलियै स्कूल बाद में जेबै पहिले अहाँ से मिल लै छी। ठीक ठीक छै हम आबै छी। जल्दी से आउ तऽ हम बहुत बेसब्री से इंतजार करै छी। हम ही कहाँ एक कोई और इंतजार करे है। ठीक ठीक आबै छी। ठीक छै राखू आउ। एगो बात कहियो की? हमरा तो सुनैली नहीं लेकिन कथी? यही दोस्ती यही यारी बीच में आ गई दुनियादारी। आ गई एहन कोनो बात नहीं। पता कि हमरा से बहुते प्रेम करे छै, बहुते बहुत ज्यादा, और ओतबे हमहूँ करे छियै। तो शादी ब्याह के बात कैली कि नहीं? शादी ब्याह के बात तो नहीं केली, लेकिन बात बहुत आगा तक चल गेल छै। एगो बात कहियो फोफी, की चोरी चोरी चुप चुप के कब तक मिलत रहबी? हैं, और मान के कोई देख लेतो तो तोरा बाप के कह देतो तो बदनामी तो होबे करतो बाप के या तोर माई के। डर तो हमरो बदनामी के बहुत लगत रहे, जना एना मिले छै कहीं से कोई देख लेलकै कहियो त एकरा गांव घर में समझाबै छी बदनामी। किया नहीं? तो आय समझाबै छी किया नहीं? ई बताए कि अहाँ हमरा से शादी करू, प्यार कैली है ना तो शादी तो करना ही पड़ेगा एक न एक दिन। ई बात आइ नहीं केने, आइ तक नहीं केने छियै, लेकिन आइ करबै, तू हमर साथ दिहे किया? हाँ ठीक छै, तोरा हर एक सपोर्ट हम करै छी। ठीक छै। हाँ। खाली आबत है बस, आबि जेतै दुनू को मिलके ई बात आइ करै छी शादी हाँ। के लिए। फोफी अखन तक नहीं एलो बे, कखन से ठाढ़ छी? वाले नाम लेलियै और आबि गेलो। कते देर लगा देलियै? मतलब जीजाजी कनिया से गला मिलबै और साली जी के छाड़ देलिए की? अरे सालियो जी से गला मिल लेबै। ई सरासर नाइंसाफी छै, हमरा सामने सबसे गला मिले। अरे की करबै, हां से गला मिली, एकरा से नहीं मिलती के तो फिर मन में दिक्कत साली भ में जेतै ने। आधा होई है। हाँ हाँ, शादी के बाद कहिए साली में आधा होए, चलिए हमरा साथ सासुर तू के। हाँ तब कहू और सब? और सब ठीक छै, बस अहाँ अपन बताओ। अपने ठीक छै? ठीक छै ना? हाँ। हमरा एगो अहाँ से बात करे के छै। कोन बात? बात इएह करे के छै कि अपना सब एना कब तक छुप छुप के मिलबै? कब तक? कुछ आगे दिन के बारे में सोच लिए कि ना? अरे जब तक अहाँ के पढ़ाई पूरा कंप्लीट नहीं हेतै तब तक नहीं हेतै छुप छुप के मिलैत रहबै। शादी के बादो पढ़ाई भऽ सके है, जरूरी नहीं कि कुमारे में होती। तऽ अहाँ के कहे के की मतलब कि बियाह कऽ ली एते जल्दी? हमर कहे के मतलब तो सेहा छै, बनाए तो अहाँ भी नाम रह नहीं सकै छी घर में। अरे जीजाजी हाँ दीदी सही कह रहा है, आ फोफी कोनो गलत नहीं कहै है, शादी यहाँ के करे के पड़त। एक बात बताओ जीजाजी, चोरी चोरी चुप चुप के मिले से कोनो फायदा होई है? आ? सही से एंजॉय भी नहीं होत होत। तू तो बाकी चुप पे रह। साली जी हाँ। जे छुप छुप के मिले में मजा आवे है ना, से ओना डिटेल में नहीं मजा आवे है। हाँ। पर हमसे सब कुछ नहीं जानी। अब बताओ अहाँ फाइनली की शादी कहिया करबे? अरे एते कथी ला धरफड़ाई छी? किया कि शादी हमरा करबै डर ने। होइया। कथी के डर होइया? हैं, कथी के डर होइया? कुंवारी माँ बने के। हाँ हाँ सही बात। कुंवारी माँ बने के? हाँ। हाँ। मतलब हम कुछ बुझलिए ने? नहीं कुछ नहीं तो ना कुछ बोलते रहे छी, सबटा बात जान के भी अनजान बनैत रहे यहाँ के, जेना कि छोट बच्चा से ही हर बात समझावे पड़ते ना। अरे की हमरा खोल के कहबै तब ना हम समझबै। हते दूर तक रिश्ता गेल अपना सबके, अतबो नहीं बुझे छियै। अरे बिन बियाही माँ जे हम बन जेबै तऽ गांव समाज में हमर बाबू के की इज्जत रहतै? आय हमर भाई भौजा के की इज्जत रहतै? सब थू थू कऽ कऽ मारि देतै। ताहि दुआरे चाहै छी हम जब दुनू गोटे एक दूसरे से एते प्रेम करै छी, जल्द से जल्द शादी करे लू, दुनू कोई शादी करे लू। अरे की दिक्कत छै, शादी आय हो या बाद में, आखिर होही के है ना, तो काल्हि सुबह हम किया नहीं आया कर लो। अरे शादी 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 एते जल्दी शादी कथी है? अरे कम से कम नीक जगह काम धंधा करबै, कमेबै खटेबै, अपना प्यार पर खड़ा होबै तब न जाके शादी करबै। हैं अहाँ के अभी करे में की दिक्कत ये या? कि अगर नहीं कि हमरा से प्यार नहीं कर छी, खिलवाड़ कर रहल छियै? अरे प्यार की नौटंकी कर रहल छियै? अरे प्यार करै छी तै के मतलब की? ओ खराब ना जाय दिए। हे सुनू हमर बात, देखी का फोफी कहाँ जाइ छियै? घर जाइ छी और कतऽ जाइ छी? कतऽ जेबै घर? इहे माथा खराब करे त अहाँ हमरा बजेलु हन। हम कोनो माथा खराब नहीं कर छी, सही कहि रहल छियै। आ यहाँ के फैसला करही पड़त। कथी फैसला करबै? झूठो के मोहब्बत के यार में मन के बात ही नहीं मिटाओ कह दै छी हम। हाँ अरे कथी मोहब्बत कथी प्यार? हर लड़का हर लड़की से प्यार मोहब्बत करे है, हैं? कसम खाए है, वादा करे है। एकर मतलब की सब वादा कसम झूठा है? इधर अहाँ के पेट में जे बच्चा है ना, हाँ है ना, हाँ, तो बस ओकर जिम्मेवारी हमरा पर छोड़ दियो। हम एकटा डॉक्टर से बात कर लेबै, एकरा नुकसान करा देब। खबरदार, भगली के भगले जा, भगली के कथी क्या समझने छियै? आय ई हमर सपना है, आ से यहाँ कहै छी डॉक्टर से मिलकर खलास करबै, कथी छै आओ? आय देखो प्यार के लिए ना तो शादी भी करही पड़त, और यह हम मना नहीं कर सकै छियै, कियाकि शुरू से कहै छी कि हाँ हाजर हम शादी करब शादी करब शादी करब, और अब जब शादी करे के समय एलै त इनकार कर रहल छियै। आय जीजाजी सही बात कह रहल फोफी, एहि के मतलब ओकरा से अहाँ प्रेम नहीं करै छियै, खिलवाड़ कर रहल छियै। अरे शादी करे में की दिक्कत या? हम शादी नहीं कर सकै छठ। किया नहीं करबै यहाँ से? देख हम कहै रुकला। आय फिर कहै छी ज्यादा नौटंकी नहीं करो, करो, नौटंकी नहीं, नाटक नहीं करो, मजा दी कइले जाय दू अहाँ के। हम बियाह नहीं करब अहाँ से। अपने मन से बियाह नहीं करबै अहाँ, कथी है हैं? अपने मन से जब मन है तो प्यार करू, जब मन है तो छोड़ दो, जब मन है तो शादी करब, जब मन तो नहीं। कते महंगा भे गेलै जमाना। से 500 रुपया लेके गेल छलिए आ से 500 में एगो झोरो नहीं भरलै। बाप रे, सब्जी सब में तो आगि लागल है बाजार में। आय देखी त 4 दिन तोरा से प्यार की केलियो, तू त हमरा एकदम माथे पर चढ़ गेल। छोड़ दे तोरा। बाप रे बा, ई त ढोरबा बुढ़ा के बेटी है, अबै छै पढ़े ला आ देख ई कोन छोरा छोरी वाला खेल खेल रहल छै। छोड़ दियो। 4 दिन तोरा से प्यार की केलियो, तू हमरा से शादी के सपना देखला, शादी करे के सपना। ई छोरा त छोरी के कंठे चाप के मार देते, नहीं बचबे त मार देते। बाप रे बाप, हम पागल हो गेल छी। दिमाग उमाग नहीं है के? क्या छी हमरा नहीं बेसी के यहां से निकल, निकल यहां से। हम कहां निकल आ? यहां कैसन छी? हां, बाप मां यहां से के भेजबे पढ़ावे लागी कि हे कंठ चपोल करे लागी? हां, दिमाग उमाग नहीं काम करे यहां के। कथि भेलै से? कथि भेलै? कथि तुम ठीक छी? जाओ ले से। गई दैया, गई दैया, अभी हम अइली त देखली छौरा अहां के कंठ दबाबै छल। अहां कहै छी जे किछे नहीं भेलै? कुछो नहीं भेलै, जाओ। आ ई केहने धकरी है, अहां के कहैया माय पढ़े जाला स्कूल कि हे एकरा सब जरा गुल खिलाबला। हम कथि करिए जे अहां बाजि रहल छी? हम कहां कुछ कलिए? ओ त अहां सब कुछ नहीं कलिए। हम अब जाइ छी ढोरबा बुढ़बा के कहेला। चल कहां कुछ कलिए हिया पर? पर फुटा बदर खसुआ ने त छुछुला। कथि हम देख अखनो कह दै छियो। कथि कह दै तोरा छियो? पास टाइम हो, बच्चा के नुकसान करवा ले आ दोसर नहीं बियाह करबै, शादी कर। मरबै त मरबै हम, लेकिन ओनाहिते नहीं मरबो, तोरा मार के मरबो हम। मार अहां जे बच्चा नुकसान करा के बात करै छियै, जखनी अहां ओकरा लग गेलियै तखनी अहां सोचलियै। ए अहाँ त चुपे चाप रहू, बीच में नहीं बोल, कथि सब नहीं बोल, जखै दे मरना नहीं बोले बीच में। हां, दुन्नू के मार देबै। कथि लग रहा? कथि बर अथि बलमान छी अहां? देखू हम कह दै छी बेर बेर एकेटा बात कहै छी, जे भेलै से भेलै, ओ बात के खत्म करू। लेकिन हम अहाँ एकेटा बात कहै छियै, अहाँ कतबो हमरा से पीछा छोड़बे के कोशिश क लिया, लेकिन हम नहीं छोड़े वाली छी। शादी करबै त अहीं से शादी करबै, भले के खातिर हमर जान किया नहीं चल जाए। हो ना, एक तो जे सब माल जाल जे अपना बेटी के पढ़ाई लिखाई के चक्कर में सब बेच देली। आय आ जे हो 2-4 गो खुट्टा पर छै, खेबे नहीं त फेर हमरा जे है कहां से तोरा दूध फूल होतौ जे हम कमाएब खटेबा 2 गो पैसा के आंखि देखब। हां, चोकर मिला मिला दै छौ से खाइ नहीं छै आ थोथना थोथना के नीचा गिरा दै छी। एना में केना होतै? तोरे सब प्रयास है क घरवा चाचा जल पोसै छी तब ना देखै छी। कहलियै ना, बाप रे बा, बाजार से चलल आबै छलियै या। हां हां, एगो छबरा छलै, हिनकर बेटी छलै हन, हिनकर बेटी। हमर बेटी? हां, अरे हमर बेटी गेलै पढ़े ला कॉलेज। कॉलेज पढ़े गेलन कि गाछी में कोन खेला करै छै, प्यार करै छै कि खेला करै छै कि जाने गेलियै। प्यार करै है गदया गदया छरा कंठ दाब लेले हिनकर बेटी के, बुझा छलै आप परा ले लेते तब आप। हमरा बेटी कंठ में छलै? हां, एगो छौरा। हां, उ 3 बटिया नहीं है। हां हां, पोखरी कात में ओतै परी। चल तो चलती ना, अहाँ मोला पुछलियै त हमरा जांच के भगा देलक। हमरा बेटी के कंठ अपने है का? आ जल्दी मार देतन हिनका बेटी। चाचा कते कुछ रुको, फेर काहे छै छोड़ेला? से नहीं छोड़बै, हमरा जाय देखै देलियो हन त फेर तोर जिंदगी हम ना के पा देबो। छोड़, सही बात कहि रहल। पकड़ दो, जाइ छी, पकड़ कत्तो जाइ छी, नहीं जाय देब। एक लिया जाय के हाथ हमरा ऊपर चढ़ा के जाओ, लिया लिया चढ़ा के जाओ। फेर कह दै छौ आगे से हट जो। यहाँ से शादी करबै त हमर मौत होतै, दुनू में से एक चीज होतै। और मरबै देखबी मार के देखबी तू। हां देखबै। चढ़ा दो, चढ़ा दे, चढ़ा दो, मार देबो त कह देलियो। कोई बात नहीं, जे करे को से कर ले। एना सुने मम्मी शरम चाली छी, एना नहीं उठ, एना नहीं मानो उठ, सुने हम तोरा खरी में की बुझै छी रे? मां समाज के बेटी है रे, मां समाज के बेटी है। आय के छरा तू किया छ? आय आ किया हमरा बेटी के तू मार रहली? बेटी से पूछ, बेटी से पूछ के छियै नै छियै हमरा तो कभी हट। आय रुक रुक, अखनी पूछै छौ। आय ये की बात है? की माछ है? मां जल्दी तू बाबू। आय आ किया माछ रवि? आइ तक हम तोरा से एगो बात छुपा के रखने चलिया। हां, लेकिन जब आबि गेला त कहिए दै छियै, ई वो लड़का है जकरा से हम प्रेम करै छियै। प्रेम करै छी? बाप रे बाप गे बाबू, बात अतबे तक नहीं है, बात बहुत आगे बढ़ गया है। अगर हमरा से शादी नहीं करते आप तो हमर जिंदगी बर्बाद हो जेते बाबू। बात अब तक बढ़ गेलौ? आय गे कल मुही तू केहन भ गेला? तोरा पढ़े लिखे के हम जे खेत पथार बेच देली आय माल जाल सहित बेच देली जे हमर बेटी पढ़ लिख के जे कोनो नीक ऑफिसर बनल आ तू इहे गुल खुलबे तोरा निकल के इहे गुल खिलबे ले तोरा संग धिया पुता जे माय बाप के आंख में धूला झोंकै है तोरा संग धिया पुता प्यार मोहब्बत कइला तोरा हम स्कूल भेजले पढ़े लगे बाबू जो होय के चले छै त भऽ गेलै अब पूछो एकरा से हमरा से बियाह करते कि नहीं करते पूछो एकरा से। ए कथी हमरा से पूछबी हम तोरा से बियाह नहीं करबो बुझली ने। विवाह तू केना नहीं करबी हमरा बेटी के जिंदगी बर्बाद क क ओइ चा कलर छोड़ा विवाह नहीं करबी कलर छोड़ा की बुझै तू हां की बुझै छी एकरा आई पर से उतारियौ ना तभी ठीक जाउ त की बुझै छी हां मसोमात के बेटी है रे की बुझै छी तू खेलबार क क तू चाही रास्ता से निकल जाय छोड़ दे हैं ओकर जिंदगी बर्बाद के से बियाह करे पड़तौ हमरा बेटी के रखऽ पड़तौ। शादी करबे कि नहीं करबे करबे कि नहीं कहियो ना करबे कि नहीं करबे करबे कि नहीं खेल में बड मन लागल हैया बड खराब हम एकर जोर के नहीं करबे कहियो करबे कि नहीं करबे बाप रे बाप रे करबी ना हां अब अकल ठिकाना पर त चलू मंदिर में ले को कभी हम नहीं करब हैं अखन के अखन तोरा मंदिर ल जेबौ आ तब ओत बियाह करबे ओकर लगले कि लड़की के जिंदगी बर्बाद का कम छोड़ देबा छोड़ खाली छियो हम देखलिए दर्शक बंधु अपने सब देखलिए हैं केहन युग जमाना है का कि बाल बच्चा के भेज हमसे पढ़ाई लिखाई करे ला जे हमर बेटी पढ़त हमर बेटा पढ़त आ बेटी के जे लोकल के केना पढ़बै छी केना पढ़बै छी आ एकरा पढ़ाबै के चलते हम जे खेती पथार बेच देलिए माल जाल बेच देलिए जब बेटी पढ़ लिख के होशियार बनल आ से देखियो आ लड़का से प्रेम कऽ बैसलै ई कोन बात भेलै कोन बात भेलै गार्जियन के धूले झोंकना नहि भेलै आँखि पर आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक आ ई लड़का केलक एहन गलती अपने सब नहि करब नहि करब। जे गार्जियन कहै जे गार्जियन सपना देख रहल छै ओहि सपना के पूरा करियौ तखने अपने इंसान कहब।